नेपालक एकमात्र जनकपुर जयनगर रेल सेवा बंद भेला 4.5 बरस भ चुकल छै। जयनगर बर्दिवास रेलवे के बड़ी लाइन अर्थात ब्रॉडगेज बनेबाक लक्ष्य सहित निर्माण कार्य सेहो जारी छै। निर्माण कार्य पूरा भ सन् 2018 के दिसंबर धरि में रेल चलबाक सेहो दावी कयल गेल छल। मुदा धनुषा के रीढ़क हड्डी मानल जाय वाला रेल समय में नहि चलला सँ सर्वसाधारण समस्या भोगऽ बाध्य छै। रेल संचालन में भ रहल विलंब सँ सर्वसाधारणक उपराग बढ़ऽ लागल छै। अपन सबके नेपाल के ई जे जनकपुर जे जयनगर रेल छै ओ वास्तवमे नहि संचालन छै, आदमी सबके बहुत कठिनाइ भऽ रहल छै। व्यापारोमे अहाँके कहल जाइ तऽ एकदम यहाँ एकदम समस्या छै कि एहिसँ जनता एकदम मरि रहल छै। सब एकरा खतम कऽ देने छै कि सब अपन खाइमे लागल छै कि एहिसँ जनताके कोनो अथी नहि भऽ रहल छै कि ताहि दुआरे ई रेल जतेक जल्दी ओतेक जल्दी ओकर सञ्चालन होइ चाही। मे जे एहिके जनता जे जनकपुरवासी या अथवा धनुषावासी या नेपालवासी वास्तवमे कहै छलै जे एहि कातिकसँ विवाह पञ्चमीसँ चलतै, हँ तऽ विवाह पञ्चमियोमे नहि चललै। एहि बीचमे कहै छलै जे फेर एक गतेसँ चलतै, ओहूमे नहि चललै। वास्तवमे जनताके तकलीफ भऽ रहल अइ, बड़ व्यापारके लागि तकलीफ भऽ रहल अइ, बहुत समस्या भऽ रहल अइ। ओना तऽ सरकार सन् 2018 दिसंबर धरि में रेल चलबाक कहि कऽ प्रतिबद्धता जनौने छल। 2075 साल आसिन 30 गते रेल निर्माण कार्य के अवलोकन करबाक क्रम में भौतिक तथा पूर्वाधार मंत्री रघुवीर महासेठ की कहने छलथि तऽ। जहाँसम्म सञ्चालनको कुरा छ, स्वाभाविक छ, नेपाल सरकार भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्रालय अहिले रात दिन एक कामको लागि कसरी सम्पन्न गर्ने भनेर निर्देशन दिइरहेको छ र अहिले हामीले यो रेलवे सम्बन्धी पुरानो कानुनलाई संशोधन पनि गरिरहेका छौँ र यो कानुन बन्ने बित्तिकै सम्भवतः आशा गरौँ डिसेम्बर महिनाभित्र हामी चाहिँ सञ्चालन गर्ने पक्षमा छौँ। जी मंत्री जी कहने छलथि जे दिसंबर धरि मे रेल चलत, मुदा दिसंबर बीतला 5 महीना सेहो होअ लागल छै, मुदा रेलक कोनो अता पता नहि। पहिने दिसंबर मे रेल चलबा कहने सरकार अपन प्रतिबद्धता पूरा नहि करैत आब फेर स नया समय तय केने छै। मंत्री महासेठ आब कहि रहल छथि 60 दिन भीतर नया रेल चलि आओत। भारतीय सरकारका प्रतिनिधिले 90 दिनभित्र उपलब्ध गराउँछु भन्नुभएको छ, हामीले 60 दिनभित्र कुरा गरेका छौँ र हामीले दुईटा रेल किन्न गइरहेका छौँ। दुईटा रेलमा 4 इन्जिन भएको आधुनिक रेल, नेपालको झन्डा भएको। रेल विभागक निर्देशक बलराम मिश्र सेहो 3-4 महीना भीतर रेल चलबाक दावी कऽ रहल अछि। ओ रेल चलाबऽ हेतु आवश्यक भौतिक संरचना निर्माण सहितक काज एखनो पूरा नहि भेल सेहो बताबि रहल अछि। ओ बीतल समय मे भाड़ा मे लऽ कऽ रेल चलेबाक सोच रहलो पर बाद मे नेपाल सरकार अपने रेल किनबाक निर्णय केला सँ किछु विलम्ब भेल स्वीकार कऽ रहल छथि। हमरा सबके रेलो कम्प्लीट नहि भेल रहै, ओकर सबके जे पूरा तैयारी छी, अखनो कहबै तऽ अखनो हैंड ओवर नहि भेल छै। दोसर हमर सबके तैयारी में कहबै तऽ ओहि टाइम में जे भाड़ा में चाहे ओहिना ट्रेन इंडिया के ट्रेन चलते, लीज में लिए, भाड़ा में लिए। अब नेपाल सरकार निर्णय केलकै जे किनबे करब, तऽ 2टा ट्रेन खरीदऽ के सब प्रोसेस कम्प्लीट भऽ कऽ ट्रेन अब 2 से 3 महीना में आबऽ के बात भऽ रहल छै। तऽ ओ सब प्रक्रिया पूरा भऽ कऽ भारतीय सरकार संगे, भारतीय सरकारी कंपनी संगे खरीदऽ के सब प्रक्रिया पूरा भऽ गेल छै। 2 से 3 महीना में ट्रेन के पहिल ट्रेन आबि जायत, ओकरा 1 महीना भीतर में दोसर ट्रेन आबि जायत। तऽ अब उम्मीद करू जे 3 से 4 महीना जहने ट्रेन आबि जेतै तहन ट्रेन संचालन हैत। भारत सरकार निर्माण कऽ देने रेल ट्रैक सहितक संरचना हस्तांतरण होबऽ बाँकी रहल आ अपने रेल खरीद करबाक निर्णय कयल गेलासँ किछु विलम्ब भेल निर्देशक मिश्रक कथन अछि। नेपाल सरकार भारतक कोकण रेलवेज कॉरपोरेशन लिमिटेडसँ नेपाली रुपैया करीब 85 करोड़मे 2टा रेल खरीदबाक समझौता सेहो कऽ चुकल अछि। नेपाल सरकार diesel electric multiple unit rail खरीद करऽ लागल छै। नेपाल खरीद करऽ लागल रेल 5 डिब्बा के रहत, जाहिमे 2टा मे इंजिन आ बाकी 3टा वातानुकूलित यात्रुवाहक डिब्बा रहत। नेपाल भारत सँ खरीद करऽ लागल दुनू रेल 1600 हॉर्स पावर के रहत। ई रेल भारतक चेन्नई मे रहल इंटीग्रेटेड कोच फैक्ट्री उत्पादन करऽ लागल अछि। ई रेल शुरुआत मे जयनगर जनकपुर कुर्था धरि चलत। जयनगर से कुर्था धरिक 35 किलोमीटर के दूरी आधा घंटा में पूरा हैत। धनुषा के लाइफ लाइन मानल गेल जयनगर जनकपुर रेल सेवा संचालनक प्रतीक्षा के घड़ी समाप्त होबय जा रहला सँ धनुषावासी उत्साहित बनल छै। आशा कयल जाय सरकारक ई दोसर प्रतिबद्धता पूरा भ आवक 2 सँ 4 महीना में रेल चलऽ लागे। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली।